बाप रे बाप, हमरा बहू के बड शौक माछ खाइ के, पकड़ेबे नहि केलै। एते ने शौक छलै खाली माछे खेतै रोजक रोज। एकरा कारण तऽ हमरा तऽ के खूब मेहनत करऽ पड़ैए। पकड़ेलै, अरे बाह, बाप रे बाप रे बाप रे बाप। भागने अथी कतऽ तोर बस जहौरी छी हम अपने। भऽ गेल जतरा बनि गेल। बाप रे बाप, 2 किलो का फँसि गेलै, मुँहे मुँह भऽ गेल। जाइ छी आब देबै प्रेम सब बनेतै आ खेबै आराम से, दुनू प्राणी खेबै एकदम दकड़ि के। जाइ छै घर पर बनबेबै खेबै आराम से। बाप रे बा, पेट बैठ के गुड़गुड़ा रहल यऽ, कतौ झाड़ा फिरू से नहि के, लोको सब सौसे छै। बाप रे बाप, एतै राखि दै छियै, एतै फिर लै छियै। कनि खाली भेलै। मरैया में बनैबै हम गरैया मछरी, मरैया में बनैबै हम गरैया मछरी। दाय गे दाय, हमर राजा जी आइ गेलखिन हँ माछ मारे ला, आ कहि के गेलखिन हँ कि अहाँ नीक जकाँ मसाला पीस के रखब आ हम गरैया मछली लेब तऽ दुनू आदमी तैर के बढ़िया से नीक जकाँ करगर से माछ बना के खाब। साग सब्जी से मोन अकछि गेलक। साग सब्जी कोनो लोक खाइ है, जानवर खाइ है, आ हमरा साग सब्जी पर तऽ एको रत्ती मोन नहि जाइ, एको रत्ती नहि। साग सब्जी खाइते खाइते ने लोकके मोन अकछि जाइ है। ताहि दुआरे हमर 1.5 फुट के स्याह है आ हम छियै मीट मछली खाइ छियै तब ने छियै एकदम मोटायल सोटायल। आ हमर घरवाला तेहने छथिन, हम नहि खाय वाली छियै तरकारी उरकारी, रोज मीट मछली खाइ छियै आ आराम से जीवन बिताबै छियै आराम से। आइ काल्हि कामो काज पर कोई नहीं रह पावे है। एक जुग कहलिए कि काम करे ला चलिहा रे, लेकिन छौड़ा सब टाइम दऽ दऽ के एको बार नहीं जाए है आ मालिक से बात सुना दिलक। रास्ता पे गमला झूला के धो देने है, देखै छियै कथी है। अरे तोरी पानि माछ रखने है और तोरी पानि एकरे लऽ जाइ छियै। आइ काम पे तऽ गेली ने, घर बना के घर पे बना के खायब बढ़िया से। केकरो रहै भागे दे बेटा, आइ बनि गेलौ, आइ हाथ लागि गेलौ, भाग जल्दी बेटा भाग। जा रहल छी घर, प्रेम से बनबेबै आ खेबै। अरे तोरी के मछली लोग के चल गेलै से नहि के, एते मेहनत से मारने चलिए से चोरवा सब लऽ के भागि गेलै। ओकरा तऽ लकवा धऽ लेतै जे मछली लेने हेतै से नीक नहि हेतै। एकरा कोनो अथी पड़ि जेतै। माछ नहि लऽ जेबै तब घरवाली की करत नहि करत से नहि कहे। आइ गे दाय, गे टुनकी वाला सरदुआ एखन तक नहि एलै हँ। कखन से मसाला पीस के रेडी कऽ के रखले छियै कि हमर राजा जी अयथिन तऽ हम मछली फ्राई कऽ के दुनू प्राणी बढ़िया से खैबै। ई सरदुआ कोनो काम के नहि, कोनो काम के नहि, बज्जर खसम ऐसन घर वाला के लकवा धरम। किया कानै छी यौ? जुलुम भऽ गेलै। कि कोई मरि गेलै हँ, कि केकरो टुनकी धऽ लेलकै, कि केकरो लकवा धऽ लेलकै हँ? माछ रखने चलिए चल गेलै तारे जरा फिरे ले तारे कोई लोग भाग गेलै। गे दैया गे दैया रे टुनकी वाला सरदुआ तू त कोनो काम के नहीं छे। देखी हमरा के छोट छोट के साल में दू गो बियाह है आ तोरा से त बच्चा ने पैदा कैल होयो। तू केहन रंग के मर्दावा छे, हमरा समझ से बाहर हो। गति समझ से बाहर मरबो ऐसे कि मुंह कान के फाड़ देबो लकवा धरौना नहीं त चल तो तू त कोन कोन काम के नहीं छे, कोन काम के नहीं छे मिर्गी उठाउना। हम की करिए ना गे दाई गे दाई गे कत्ता शौक से हम मसाला पीस के रखलिए कि हमर घर वाला लैतै माछ त हम मछरी तैर के खइबै हो दैबा। रे सरदुआ कोन जिंदगी हमरा से बियाह कैले रे लकवा धरौना। अब चुरा ले हम की करे माछ त बेच ले 2 किलो। रे तू त कोनो काम के नहीं छे रे, न निपेसन न पोतेसन, तू तो सुगर के गू छे। भोकना गुना नहीं त मुंह लगे रे सरदुआ। ओइ से पहिले त लागे छै भोकना बुना जेते रे। देखी ना अखन तो हमरा कईगो मरै है तोरे नहीं छियौ। रे रे सरदुआ नहीं तान एगो माछ लावेला पठैली से माछ नहीं लेलक हमरा। आय अब हमरा चुरा के तरकारी लगे तो की उरकारी करिए? नीक नहीं लागैया। मीट मछली जे दिन नहीं खाइ छी ते दिन हमरा जेना बुझाय कि देह फक फक करत रहै है। फक फक करे छै हम त माछ के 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 हम लोग ले त हम की करे चुरा के। तोर ध्यान कहाँ रहो? कौन क्या? छौरी मौगी पर ध्यान रहो? कौन सौतिन बितिन पर ध्यान रहो? गेल छलै लैट्रिन करे ले तबे भाग गेल लोग के हमरा छोड़ के दोसर पटा लेले है की दे दे वाले सब धरौना नहीं तान हमरा तामा चढ़े त धोय के धो देबो तोरा बनिया सब ससार देबो। सोच ले माछ के चरवा के धो देलक एते महीना से माछ मारलक आ ओहो खैया टा के माछ छलै है बुझौ त हम 4 दिन खैती रह माछ बना के। गे दाइ हमरा त काम काज करैत करैत डाँड़ पीठी सब टूटि गेल। आ एगो जे हमर बड़की दियादनी जे एकटा नहि काम धंधा करऽ चाहै है के। कहाँ गेली ये? हाँ बोलू ना। मछली बनाओ, मछली ले लिया। कैलिया? हाँ देखियो ना। बाप रे बा हमरा त खेला बहुते दिन भऽ गेल छल। या देखियो कते बड़का है रौ। यो वहाँ त बहुते अच्छा छियौ मछली आन दिले हमरा त बहुते दिन छल भऽ गेल बुझली। खेला। आन दिन हम अच्छा नहीं लगै छली, आइ मछली देखने आके अच्छा लगै छी ना। मछली ले लिया? हाँ लाओ फांसू एकरा बनाओ। एकटा बात बुझै छियै की ई बड़की दीदी है न हाँ। जे की कहै छल कथी? जे छोटका गेलै मछली लाबऽ नै त नहीं बनबऽ दे हमही लऽ लेबै। बुझी बुझलियै? ओकरा केना पता चलि गेल कि हम मछली लाबे गेलियै? उ भैया जी छलै न जे अहाँ के देख ले लगल लाबऽ जाइत। भैया? हाँ हाँ रास्ता पेरा में देखने होते कहीं मछली। अच्छा सुनू लेली न त दीदी हाँ। के नहीं पता चल के चाहे अपना से बना लू आ बना के दुनू कोई खा ले छी की। हाँ ये तो ठीक है, 3 जल्दी दिना तक बनाओ खाइत ना। रहबे अपना आर हाँ, बना यो अहाँ के। बहुते अच्छा छी, देखे देखियौ छै तऽ कते मछली। है। अहाँ अच्छा छी अच्छा छी आन दिन खराब छली ने। नहीं यो नहीं से बात लाओ नहीं, ना सब फांसू ला बर्तन लाओ ना बनबै अच्छा, छी रुकू, एकरा। हम आबै छी लेके। जल्दी आओ। मंगरुआ छियै यौ। मंगरुआ? मंगरुआ की भेल भौजी? हम सुनलिए कि हमर से मछली मारलक है पोखरी पर आ पोखरी के डाल पर से कोई मछली उठा के ले गेलै आ ई ने मालूम है कि कौन जुअन कट्टा जुअन खौका मछली ले गेलै। ओकरा के पेट में कछ रोग भ जेतै। बुझी। मन रोग भ अरे, जेतै त इहा- लकवा धो लेतै अगराही ढुक जेतै। जे भी मछली ले लो हमर साई के भोला भोला साई के एक रत्ती गो से हमर मछली मार के रखना। बहुते मेहनत से मारने छलै मछली। आइए त ई आंगन में केला के गाड़ दै छै त रास्ता पेरा गाड़ देबै ना। रास्ता पेरा गाड़ किया देबै? हे दीदी, जकरा जे मछली लेले होतै तकरा अपने हाथ लगतै। ए इधर आओ वहाँ इधर आओ। अहाँ नहीं बाजू नहीं बाजे आबे हा त लुग लुग की बात है? हम कोनो मछली अहाँ से के साके चोरा के लऽ एली हन। मछली- अरे की भेला भैया हो? कैला पूछो से मछली हमर कोई उठा के लेल के। एते जे दुनू परान जे बजै छी जे हमर घर वाला अहाँ के मछली लऽ आयल ग। ओए त ये बुझ त मुर्गा हम जिया। चोरा छियै। भैंसुर कोनो देर नहीं हो जे मुड़ी उखाड़ के बैठल छै। त कनी मुड़ी मुंह उखाड़ि झाँपि के ले। झाँपि के हम बाजै चाही की? ए भौजी। हमर घर वाला के देखली लऽ के आबैत। जुग जमाना कहाँ से कहाँ गेल है। घोघ टाने वाला अब कनिया कोई नहीं रहल है जे घोघ टान के रहे है, समझलियै ना। घोघ नहीं टानते त बहू के कहियो ना कि रोड पर पूरा मुंहे उघार के चलते त हमर साथी होते। हे कनि तमीज से कनि बाजल करू नहीं त हाँ। छोड़ब नहीं हम से कहि दै छी। आइए अहाँ के कोनो बात जे समझाबै छी त अहाँ के बड बुझ। तरीक लगैया। त लगते नहीं ये हमर से आने लगा अहाँ के मछली यै। अरे भैया जा तो अपना अंगना। के हाथ ना क्या जे? ए त इहा कथि करबा हो या हैया त मछली लग हैया मछली चलगले कथि या मछली छियै तोर बाबू नाम लिखाला की नाम लिखा त झोरा एते बचतै नहीं चुपचाप अपन चल जेतै। नहीं या मछली फसल चले या मछली छियै मछली वाला से झोरा ले लिया ना मछली कथि हां हां कर चाहो तोर नाम लिखला देखा नाम नाम लिखला हैया निशान चाहिए ए दादा नाम लिखला ए लाओ या की बने छै मछली बना पकड़ू त ये कथि पकड़ू कथि हो ई मछली बना चुरा के लड़के ए बनाओ जे भी मछली खाते ना कहते हे तिनका जे मछली खाइए तकरा पेट धरी धो लिया तकरा पेट में लकवा धो लिया ओकरा पेट में कैंसर धो लिया। भैया समझाला भौजी के क्या समझा ले तो छोट पकड़ के हम बजार देबा तोरा बजार देबो जाओ तो घर जा ना अपना जा नहीं कबे कथि बोला हमरा मछली रख जब ए ज्यादा आती नहीं करो ए रखू त केना मछली रख बना ले लोग के जबे चल जेतै चुपचाप रखू त कथि चल केना लऽ जेतै मछली एते खाय के शौक है त हमर घर वाला के से कहू ना मछली का ढेर ए अहाँ के सै के कला सै कहत ये ओकर सै मरि गेलै ओकर सै मरि गेलै जिंदा है का मछली किन के दे खाय ले ए अहाँ बाजू नहीं चोरी के धंधा मछली हां छी हमने चुपचाप चल जा चल चल चुपचाप लबर लबर बजैया लबर बज छियै मारू ना धके मारू ना बुझै छी बड़ छी त हम छोट के हम लात तर में धरब ये मुंह सम्हार के बाजब सकै दे छी मुंह सम्हार के अहाँ बाजल मुंह सम्हार के बाजब एना चुरकी पकड़ा में घुमा दे ए भैया कह दे चल समझाबो सही कर रहल छै ए जाता अंगना से कथि जाके ए जा कथि जाके धर जा अंगना जा हमरा पर हंस ए कथि बुझै छौ कह दे छियै हटाबे ले तू कह दे छौ मार चोरवा निकाल देखा जा चैला देखा जा तू हां नाम लिखल है लिखले जाबो तोर ससुर के नाम लिखल है छोड़ दियो ना हम त कहै छियै कि दुन्नू प्राणी के एहन हगहगी धरतै कि दौड़ दौड़ जेतै बाड़ी में दौड़ दौड़ जेतै बाड़ी में। ए ज्यादा लब लब नहीं बाजू देखबै यहां देखबै देखबै हां लबर लबर बाजू समझलिए ना कहै छी भागली कि भागली अंगना से जे हमरा अंगना में खार से भगिया आ हमरा भगाबै छी दुनू के झाड़ एकदम छोड़ देबै हां आय कोई नहीं है छी लबर लबर लबरी नहीं बाजू अरे भैया जा छिया मछली एको बार नहीं छुए चलिए मछली आबे हे अथी में चल जा आवा ना तू खाली भोग ले आ भोग भो जेतै आवा ना तू खाली भोग करबै तू की ए करबै ज्यादा लब लब नहीं तू ना जा बुझलिए ना लिहाज नहीं लगे हां छोट भाई के आब छम मारेला आ उ मारेला त पूरा गांव घर के लोग चल लेता देखे ला लोग के हमर कोली देखबा तू छोड़ देखबै कहला से किछो भ जेतै ओकरा दुनू के कहला से खेबा कहीं पेट झेरी भ जेतै तब कैला धरतै जाना बुझै छी लोग भैया जे तू पेट धरने की कैंसर धो लेतै ए कलरा धो लेतै भाई के धर तोरा बाप के कलरा धो धर लेतै दुन्नू प्राणी के तोर से के धरतो तोर बाप के धरतो हमरा नहीं तोर मां के धरतो हमरा नहीं धरतै हम तोड़ देबै धोछिया निर्झमिया करै छै धोछिया ही गे दोसर के कथि कहबही अपना ला छोड़वा ले तो हम अपना ला करब ए मछली बनाओ देखै छी केना खाय भरि गाम में नहीं पहुंचत आबै छै हमरे अंगना में कर गाय हां हमरे अंगना में त तोरा कहां पहुंचे गे तोरा कहां पहुंचे पहुंचे हाय लगी नहीं एक रत्ती ना एक रत्ती नहीं पहुंचे धोछिया नहीं त दुनू यहाँ साइड से आला तो यहाँ से हमरा हमरा हमर बहू के देखे नहीं चाहे है चाहे कि भाग जाबो नूर परी हो नूर परी नहीं है परी उतर के एलो ए, हाँ गे। जोरज का छी गाय देखा नहीं छी के हम त तोरा सुखौरी धरल का कि लकवा धरल ज्यादा तोरा नहीं। सुखौरी हां आ ई बचतै नहीं त मिला तर खचाड़ देबी मारो बेटा क्या थी भाई बाजे के ठीक नहीं बोले के करे के तरीका नहीं है कि भैंसुर से केना बात कर ओकरा बदतमीज है जब भावो से मुंह लगेता ए चुपू ना चुप धोछिया हां के धोछिया ही निर्लज्जी भाक निर्लज्जी निर्लज्जी भरि गाम में खेबा ने हमरे खेबा ने अंगना में मछली खैया पचतौ ना बज्जर रोटी नहीं खातला तो तो जिंदगी में ना पटतो ए लब लब नहीं तो बाजू लब लब नहीं पा बेसी हमरा तू जहाँ जाइबे बोले न पैबे तू जहाँ जाइबे बोले न पैबे अंगना में झगड़ा फंसल रे भाई कथी के कारण झगड़ा भऽ गेल में भाई भयंकर झगड़ा फंसल मार देबो एक बीस तोरा की होइ छै थोची अरे तू अरे ओतऽ कोन तऽ कऽ माछ देबो राखल छै आइ तू है इएह मौका इएह मौका छै छाल के एने छप के गले दै छियै एने आगे छाल के माछ खबै जाइ छै सारा ओए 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 मोटकी हट चल चल मुख पता न तन मार बाप मोटकी के समझा लिया तू समझा लिया मुंह संभाल के करते मुंह संभाल से पट्ठा बना लेली मौगी के रे ओए मौगिया एकरा हमरा से लगले का एकरा चीर देबी हमरा सागा सागा बंद कर चीर देबो बंद कर। तब बिचौना खा देबो दुनू चल के चल अपना भाती बंद कर चल तोरा तोरा नीक नहीं होतो दुनू से हो के नीक नहीं होतो के तोरा नहीं कहता चुनकी में जरा सारा जाइए ना ओए चलो चलो चल जाबे अपना सलाद में चल दुनू जेबे टन चलो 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 जो ठीक नहीं होतो तोरा रब जब माछ की कर लिए हो माछ की करला हो मारबो ने कपारे फोड़ हम मना हम मना लगले कट्टा मछली के झगड़ा कैले है यही मछली चोरा के लग गेलै ई मोटकिया नाम लगे त बुझे फोड़ देबो यही सब चोरा लेलकै मछली ई माछ ठीक ठीक भेलो ठीक भेलो जे भेलो ठीक भेलो ठीक भेलो हमने ले ले अच्छा अलुआ खाली अलुआ खाली अलुआ जे है खातिर झगड़ा करे से ने रहलो भन्ने। नहीं भेलो चोरी के माल चोरिया में जाय है आ पाप के धन पापे में जाय है हम चल चल अलुआ खाली अलुआ खाली खाली अलुआ खाली सारा धुआ आइतान चल गेलो खाली ना माछ खाली ने तार के खाइए दुनू पर नहीं के भेलो ठीक हम भेलो तरैया में नहीं हम खाने नहीं लॉय गेलो हमर साई के एते हिम्मत है लॉय अभी अभी लॉय ते कहि देलियै एकरा से पहिले हम आइल लेबै लिया तऽ गे अभी लॉय ते गे जे चोर से गे भाग चोरी धंधा नहीं रहै छै चलू एते गे छोड़ भाग चोरनिया लगे चोरनिया के कोनो प्राणी माछ छै। चोरा के लगे भाग चोरनिया चोरनिया के अहाँ के गे भाग चोरनिया शौक से लायल छली मछली कि दुनू प्राणी मिल के खायब नहीं खेलक आ नहीं खाय देलक। शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलकै ने ई।